बहुत जोर से बिख रहल छै बाबू। आइ नाक टूटि गेलै हो बाबू। हाँ बोल ना सपना, करियो अपना बांस बाड़ी या ने नहीं भी अपने बांस बाड़ी में छियै। ई बड़गाही के भाई रुक एक मिनट, कौन छोरी से बात करे चाहे जाय छियै कहि देबै। दादा हो कथी करे ले लाई बांस बाड़ी हो? के रे तू ही हो। की करे छी इतना दोपहर करे? ए ई ते कॉल आयल रहे ने और मकइयो खेत के लिए जाय छियै घुमि लेबै कनिटा देख लेबै। हमरा सिखबै छै तू? हैं अपन मकई खेत देखे ले आयल रहियै ने। कौन छोरी से बात करे रही रे? ई तो रोहितवा करलकै दिल्ली से फोन। चल घर चल, तोहर बाप के कहै छियो। की कहबा बुढ़वा? भरि दिन बौखैत रहै छी बस बिट्टी में खेत में, आ छोरी सबसे बात करैत रहै छी मोबाइल पर। झाड़ल जाइ छै बुढ़वा, कुछो सोच लै छ। आँय गड़बड़े बात सोचे में रहै छ तो गरीब बुढ़वा कहीं का। हम जाइ छियै घर, चलियै आब हम घर। तू लैटरिन करबा? ले झाड़ा फिर ले, सांप एतौ ओने से। जाइ छियै हम। छोड़बा पकड़ेले या ये बुढ़वा पकड़। ए रे पानि के लली रे? आ ये बुझा ने कहबा जे घर पर। ए रे नुनू पानि दए दे रे। नहीं आ ये तो तोरा अगली के राखबा। बड़ा मजा बूढ़ भए गेलै ये। ए पोता पानि दए दे। हां तो घर वएह मने वएह मने पानि दए दे पोता, पानि दए दे। आ ये बुझा ने पानि नहीं देबा, कहबो करबो घर पर कि छोड़ा बांस बाड़ी में फोन करे रे सपना से। नहीं नहीं पोता हम नहीं कहबो, दादा चुन तो। हाँ वो तो छा तू छोटका दादा। हाँ दादा चुन। हाँ ठीक तो पानि दए दे पोता। कहबो करबो पहले ई बतबा। नहीं पोता हम नहीं कहबो पोता। ते तू ते जानते छ हम केहन चौड़ा छियै। अगर जे सुनि लेलियै घर पर कि एना एना गप ते तब तू बुझला हम केहन चौड़ा छियै। हले पानि दए दै छियै। ठीक छै पोता, हम नहीं कहबो ककरो। आइंदा नहीं करिह एहन बात। ठीक छै पोता, दए दे। बुढ़वा साफ खत्म छै। जन्ने जेने जेबो पीछे न छोड़तौ, झाड़ा के लाथे ले चलि जेतौ। ले पकड़ा बुढ़वा कहीं का, हम जाइ छियै। जो पोता जो। तभी लफड़ा लगा देतियै बाप, पानि लए कऽ भागल जाय रहे। यौ देखै छियै छोटका दादा के कमाल, कते बेजोड़ बेजोड़ वीडियो बनबै छै। हे यौ यहाँ सब वीडियो देखलियै देखलियै तऽ कनि लाइक भी कए देबै, और पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनलके सब्सक्राइब भी करबै, तब ने नया नया वीडियो देखैके लिए मिलत। धन्यवाद। जय मैथिली समाज।